मन खराब यऽ तैयो काम करै छी। पंचायती करबह? करबै। कहिया? चल ने, जाइ छियै ने गाम पर छुट्टी केलाके बाद, तब आइ भेंट करबै। चाहिए छै ने, मारबै ने, बेसी एने ने करतै तऽ आब फंसा देबै झगड़ा। एक नंबर वीडियो छै, देखी देखी, एक नंबर वीडियो छै, एक नंबर, एक नंबर। हफ्ता तोहर वीडियो दे देने निकलत। काम करते से नहीं, बैठ के वीडियो देखते, ताश खेलते, गेंद गेंद खेलते, झूठे के धिया पुता जकाँ। नहीं विश्वास है जो देखी एक आब नंबर। अदन बाबू के कहै छियै, आइए सबटा होशियारी निकालबा। भागि गेल हौ। नहीं बात थोड़ ने। रहन दहै, भिनसर में कह दो औंघियो लगै छै, जेबै झगड़ो करबै गाम पर। देखी ने, एक नंबर छै, एक नंबर। है। एक नंबर छै, देखी ने, देखी ने, एक नंबर छै, एक नंबर। काम करे बेर में तोरा के होइ छै? ओ बाउ। हाँ बौआ। काम करऽ नहि दै छ। की बात छै हो? नहि करबऽ काम ताम हमर। की भेलो, की भेलो? नहि करबऽ हम काम की ताम। बात की छियै से? राखो। आँय? राखो, लाबऽ। की बात छियै हो? लाबऽ, सबटा औजार समेटा। हला हला हला। नहि करबऽ काम। की बात की अरे करबह? नहि करबऽ। की बात छियै? वएह सम्हारि ले अपना दुलरुआ के। देखै छक, जेहो 2 पैसा आमदनी आबै छलै तोरा कए के कहै छै नहि करबै काम हम। की भेलै बौआ? हमर छोटका बौआ कहै छै हम नहि काम करबै, तोहर बड़का बेटा बैठल रहै छ। ए, हटबे कऽ। हाँ, मोबाइल हटबे, वीडियो मोबाइल देखैत हटबे। रहै छ। हटबो मोबाइल, तू कुछ मोबाइल कहै हटबो। नहि छ। बाउ, देखक ने केहन चिकन फोटो दै छै, केहन चिकन। वएह देखो, वएह देखला से पेट भरि जेतौ। वएह देखला से पेट भरि जेतै से कह पहिले। बढ़िया ललित नहीं देखो, संगम बढ़िया कॉमेडी नहीं। छै, देखक ने। हाँ तऽ ओ तऽ देखबहक, आ फेर पेटो के जोगाड़ होइके चाही ने हो। ओ फोटो बढ़िया दै छै ने, देखक। आँय? कह तऽ उ जे देखै छहक तू से कह जे उ हमर छोटका बेटा कहै छै कि जे हम नहि करबह काम, बेकाम छोड़ि के चलि एलै हन, हम की करबै से कह। हमरा तऽ तोरा लगैया करबऽ की से सब नहि बुझै हमरा तऽ छियै। बहुत फिकर लागि गेल। बैठाबऽ 5 आदमी 10 आदमी के, हमरा बुड़बक बुझै छ? नहि हो, बुड़बक किया बुझबै? हमरा नहि करे किया काम ताम। ओ बैठता तऽ हमहूँ बैठबऽ, हमहूँ नहि करबऽ काम सब। बैठाबा फैसले कए ले, हमरा नहि करे। मने हम काम करियै असगरे, काम करैत करैत हम खटैत खटैत जे छै से ई सब 10 बजलै राति अखन तक आ ई गेंद गेंद खेलै छै। आँय, बैठ कऽ ताश खेलते, ललित संगम कॉमेडी देखते मोबाइल मे। देखै छौ? आँय? सुनै छौ? तोरा हाउ, सब हाउ। चादर ओढ़ि कऽ बैठल छ, हमरा नहि ठंडा लगै छै? काम करि करि गर्मी फूकि देलकै। आँय, आ एतऽ बैठ के जाइ छौ, ओहि बीच मे घुसि जाइ छौ मोबाइल लए कऽ, ने अपना काम करते ने हमरा काम करऽ दै छै। बड़ा जुलुम के बात छौ बौआ। हौ बौ, हम से सब काम कुछ- सब हमरा नहि करल है। हमरा छै। कुछो नहि बुझै छै। हमरा तू 10 आदमी के बैठाबा, आइ फैसला करबह हम। हमरा नहि रहै दिया संग, हम अपन बाबू काम कहै छै करब। हमरा हम अपन काम करब, ई अपन पंचायती काम बैठेबै करबै, हम। ई अपन काम करते, हम की अपन काम करबह? करब। की करबह? कहै छै पंचायती कए के हमरा बोलाबो बैठेबै। सबके। तू न सोचह की करबहक, हम तऽ ओकरा से मुँह लगबै नहि चाहै छी। ओकरा से के मुँह लगेतै उडंड से? देखै छै, उडंड बोलै छै हमरा। मने बैठते अपना मोबाइल में देखते टीवी चला चला अपना, आ हमरा कहै छै उबंड। हौ, हम कहै छियौ बुझलह कि दुनू भाय रह, मेल से काम करै छौ उ छोटका। कुछो नून सतुआ नहीं लगा तो अब मेल तेल नहीं है तो आप झगड़ा करे बा, तू मार फंसे बिना मतलब से, मारबे आधा माथा फाड़ देबे, 18 गो टाका लगते। लड़ाई लड़ाई तऽ नहि कर, लड़ाई नहि दुनू भाय में। लड़ाई नहीं कर। चुपे चाप 2 2 गोरा 4 गोरा के बैठा के जे हेतै से। हाँ से बैठाबो। हाँ। अखनी लेकिन बैठाबो, लड़ाई अखनी। नहि करहो, हमरे बेटा छै दुनू न हो। अखनी हमरे बैठाबो, बेटा अखनी। छियै, किछो हेतै तऽ एकर हेतै तऽ ओकरा, ओकर हेतै तऽ हमरा। उ जानते अपन, हम जानबे। अखन बैठाब, अखन फैसला करब। समझदार छ बौआ, नहि करह। हाँ। ई तऽ बुड़बक छै, ई बुड़बक छै। बुड़बक छै तऽ हमरा न काम करते न कुछो नहीं, बुड़बक छै तऽ अपन जानते। हौ, एकर धिया पुता तोरे ने धिया पुता छियै हो। नहीं, हमर आँय? धिया पुता छियै। बाबू कहै छै ओकरा, आ धिया पुता छियै हमर। बाबू तऽ कहै छै, लेकिन तऽ उ चचो तऽ कहै छै, चाचा चाचा कहै छै। तऽ चाचा कहै छै तऽ हमर भतीजा भेलै ने। हाँ। तऽ हम कहाँ ओकरा मना करै कनि छियै? ध्यान तऽ रखै ने पड़तै, ई बुड़बक छै, नहि कमाइ छै। हमरा हौ, तोरा कुछो हौ, नहि बौआ। तऽ की बाउ, करबह? हाँ। एकर की विचार छै? विचार छै हम अलग हेबै। देख देखक पागल के, न बियाह के लिए न शादी के हम लिए। क्या लेबै? हौ, दहेज कारण ई एना करै छै। दहेज- दिन भए जाब ना हाँ। तऽ 10 लाख 20 लाख रुपैआ देत ना। हाँ। तऽ भैया के नहीं ओहिमे हिस्सा हेतै, हमरे टा रहि जायत। बुझला, तोहर दू नेत ई छ। अलग होय लए नहि चाहै छै। काम तऽ करऽ नहि पड़ै छै एकरा, बैठल बैठल नून सतुआ सबटा मिल जाइ छै, तेल चाउर, ताहि दुआरे अलग होइ से डरै छै। एकरा खर्चा केना जोड़तै ई? भरि दिन जे मोबाइल में टीवी देखै छै, ललित संगम कॉमेडी, ओहि वीडियो देखला से पेट भरतै? बड़ा फिकर में ई दुनू भाई हमरा डालि देलकै। अरे हम जे की करबाक करबै? छै कह क्या ले ना। हँ, कए लेबै, बैठाबऽ अरे छै। विचार छै। हँ, छै विचार। अरे क्या ले? कए लेबै? क्या ले? कए लेबै? बोला। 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 हँ, बोलाबऽ। हाँ बाबू बोलबा। है, बोलाबऽ बाउ, बोलाबऽ हो बाउ। सरपंच साहब के बोलबा। बोलाबऽ। बोलबा। अच्छा, हम बोला के लड़ा। अब गुजरात पास चलि अगरा जाउ जे बाहर। विचार छै अच्छा, से हम कऽ ले। बोले नहि आबै। अरे तोरा जे विचार छौ ना, हँ, वएह करबै। कऽ ले। वएह करबै। हाँ वएह कर। बोला। वएह करबै। हमरा धिया पुता के तोही कमा खिएबी ना। हम किया खिएबै? धिया पुता छै तोहर, हम खिएबै? धिया पुता हमर छै तऽ हम अपने कमा के खिएबै। करऽ ने तू, करऽ ने। तोरा कमाइ पर हमरा कखनो नहीं है भरोसा। तू करऽ ने, देखबऽ ने वएह वीडियो कते काल देखबऽ से। एखन बैठ के देखैत रहै छह कते वीडियो। कला देखबै? काल्हि से देखबऽ ने कते वीडियो देखै छह, कामो करै अरे जाइ छह। देखबै, देखबै ना, देखबै। हँ, ललित संगम कमेटी वाला भेज देतऽ बोला। पैसा, वएह से पेट भरतऽ। हाँ देखबै। प्रणाम प्रणाम सरपंच साहब। खुश रहियो। बैठू बैठू बैठू। दूर रह, दूर से रह, हमरा से उम्हरे रह। हाँ? देखै नहि चाहै छी फेर हमरा। एना नहि, अहाँ सब किया एते हल्ला करै छियै अहाँ सब यौ? हम साहब, हम लड़ाई झगड़ा करे वाला आदमी हम बुझाइ छी? आँय? हम बुझाइ छी? नहि। आइ चल। नहि। कहियो उपरागो गेल है? नहि। आ छोटका भाय के कते उपराग जाइ छला तऽ हम छोटका भाई किया उपराग दैया से अहाँ कहबै ने? है, सबसे बेसी अहाँ मे बदमाश कमी यऽ कि हमही छोटका छियै। भाई मे कमी छै से कहबै ने गप यौ। नहि छोटका सर, उदंड छै यौ सरपंच। छोटको भाई कहाँ यऽ? छोटका भाई यौ, अहाँके? अहाँ सरपंच भए के एबै हमरा संगे काम करै लए, आ हँ। ई लाइट साहेब छै बड़का। नहि, ई गलती गप छै ने। ई बैठ के मोबाइल में फिल्म देखते। नहि, ई गलती गप यऽ। दुनू ताश भाई खेलतै, एकदम गेंद छियै गेंद तऽ एकदम खेलतै। काम करबै ने। आब से सब कुछो नहि सुनबै हम, अहूँके बात नहि मानब। किया? एतऽ अहाँके बोलेलहुँ हन, फैसला कए दियौ, बाँटि दियौ, सब कुछ अलग कए दियौ, हिसाब एना किताब। नहि होइ हमरा छै। एकरा से नहि नहि मतलब नहि यऽ। सुनियौ अरे ने, एना शांत नहि रह, होइ छै। शांत रह, पहिले सुनबै बुझबै बात के तब ने हँ, तोरा कहियौ, फैसला कहियौ, कए कहियौ, देबो। अहाँ सब पंच परमेश्वर छै, कहियौ, जे कहबै सुनबै। हँ, सुनै हाँ छियै। तू बाजा। हाँ, कहियौ। अरे तू शांत रह, बड़का के बजा दह। बजियौ यौ सर। यौ समाज लोग। हाँ कहियौ। अरे हमर छोटका भाय छै, हम कने पढ़ल लिखल छियै, ई ए बी ए। हाँ। कहियो ई छोट मोट काम नहि केलियै। सब दिना बाउ लाल बाबू आ रहलियै, बाबू अपन काम के देखै सुनै छै। हाँ। हमरा कुछ कुछ मोबाइल देखे के आदत यऽ, कने गेम क्रिकेट सब खेले के आदत यऽ। हाँ। ई गेलै काम पर आ हम कने कला गेंद खेलऽ लगलियै आ मोबाइल देखऽ लगलियै। ई उन्ने से एलै काम के का तते अरक भरक मारै छै। एक दिन का चियाय बाप, एक नहि, दिन का गलत चिया बात कार छै। एकरो एकरो गलती छै। हैं? गलती की छै? ई ई पढ़ल शांत लिखल रह छै, तू, शांत पहिले लकड़ी के बाजा दह। काम नहि करऽ आबै छै एकरा। देखियौ। गहूँम जे छै से सूखि गेलै, 2 बीघा खेतो नहि पटायल होइ छै। हाँ हेतै खेत, किया तब नहि पटेतै? जे काम हेतै से करतै कि अथी वीडियो देखला से पेट भर? गहूम वाला न अथी दमकल वाला न गेल छलियै, दमकल वाला न हम गेल छलियै, कहलकै 4-5 दिन का बाद तोरा पटा देबौ। अखनी मौजे लाल सबके पटबै छियै, परवेशवा के पटबै छियै, रावणा के पटबै छियै, बुझलौ? तऽ हम अपन आराम से अपन खेलै कूदै छलियै। आ राहैर किया नहि जोतेलै? ट्रैक्टरो वाला नहि गेलै? बाप, राहर के जोतै छै बाबू, सही कहता। राहैर में फूल गिरै छै। आइ तू तरह तरह के बात करै छह, किए ना करै छह को? आब ओ नहि बुझै छै कनी दिन आब के तू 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 घुसि जा, तू इएह में घुसि जा, तू जा, बाबू तोरे पार्टी में छह, घुसि जा तू बौए में। बाबू काम देता देता ने, बाऊ मरता ने तऽ तू जे संगे। हमरा तऽ अब कुछ नहि। तू कते दिन बुझलह पर कि काम बात? दै छह बाऊ। अरे अरे, तोरा जे विचार छौ ने, हाँ तू कऽ ले। छै। कऽ ले। कऽ लेबो। बा, हमरा 6-7 गो धिया पुता भऽ गेलै ने, 100 गो बेटी भऽ गेलै ने, आ एगो बेटा छै, तकरा मन होइ छै कि एकरा धिया पुता के ये है ये है कमा खिएतै। अरे भगवान छै हमरा से मन देखनाहार। नहि होइया। अरे आइ तक बौआ, कहलियै ने। हौसला रख तू, भगवान छै देखनाहार। हम आइ कमाइ तलक छै लड़ाइ ने। करै छियै? नहि नहि। आइ- नहि करियौ। यौ सरपंच साहब, हमरा बाबू से पुछियौ तऽ आइ तलक हम एकरा एगो बातो कहने हुए? एते उदंड से एते उपराग आबे, छौड़ियो मौगी के उपराग आबे। कहिया एला? आँय, काम करै छियै ने, काम करै छियै ने। काम दोकान पर से हिलै छियै। ई के बनबै छलै अखन? के अखन काम कए के लिए ना? तू अपने फिल्म देखै छलह। एतऽ कहानी नहि सुना बाउ बाउ के। एतऽ आबि गेलै मुखिया सरपंच, तू एतऽ अथी नहि बनह अपने आपके कि हम बड काम करै छियै, काज करता बेसी छियै। बुझै एतऽ से सब नहि, हमरा सब छ से नहि, नहि, बेसी सब गवाह बुझै। मे सरपंच साहब काम करिते छलै अखन हमरा संगे आ तू देखै छल की यौ सरपंच हाँ साहब? सही गप छै। आब की करबह? आब तऽ हमरा कुछ न फुरै छै, जे करथिन सरपंच साहब और सएह ने करबै। हाँ, आब सरपंचे साहब यौ सरपंच साहब, की यौ हेबाक सचिव जी। चाही अहाँ सब कनि की कहियौ सचिव जी बौआ। कहियौ। सचिव के काम छियै जे भी तोरा विचार हेतौ ने हाँ। अलगे है का हाँ। ते सिर्फ लिखा पढ़ी करते कह देते ट्रिक नहीं मार हम की ट्रिक अब मारते, हाँ। एकरा जे विचार छै ने आ सएह में राजी रहते हमर छोट भाय छियै सुनू आँय? सुनू एगो गलती करते तऽ हमरा तऽ बर्दाश्त करऽ पड़तै आँय? सब कुछो बाँटि दह बाँटि दह बाँटि दो। हमरा बाँटि ले दुनू भाई में एना झंझट नहि करू बुझलियै हमरा देखै छियै हाँ बटबे दियौ सब नहि बटबे आब कथी लए जते मिल जुलि कऽ रहबै ने ओते बढ़िआँ हैत हमरा नहि रहै के छै मिलजुल के एकरा फेर काल्हि तो टीवीए देखते मोबाइले चला के नहि आ काम देखते करबे हे नहि करते। लेकिन अहूँ कनि एहि सब पर ध्यान कनि बेसी दियौ काज पर बेसी ध्यान एहि पर कम ध्यान बुझि गेलियै हेयौ अलग कए दियौ अलग अलग काम अरे करते। नहि, नहीं और सुना मानत सुना जते मिल व्यवहार करब ओते अपने ने फायदा छ हमरा नहि फायदा ले किया फायदा वएह लेते अपन मिल हमरा जुल से करब नुकसान छै हंसी ने। खुशी से खुशहाल परिवार बीत तो कोई नहीं गाँव समाज नहीं करत कि कते नीक से बुझियौ दुनू मुखिया भैयारी जी। सब मिलल छै हँ। फेर काल्हि नहिते करते फेर काल्हि खुना अहाँ सबके बड़ फुर्सत यऽ ने आबि के तऽ बैठब आ सब दिना फैसले करबै नहि नहि हम एना कर समझा दै छियै सबके ना समझ लेलकै अहाँके समझेला से अयो समझ लेलकै। मुखिया जी बात नहीं मानत पूरा गाम एक बगल छै बुझलौ आ ई उडंड हरामी एक बगल छै बात तऽ मानब हम लेकिन अरे बैठ। अरे तोरा की करबाक छौ खुट्टा गाड़ब आइरे पर बाबू हो की करतै नहि, लड़ाई नहि करै छी। एना नहि करियौ, एना नहि करियौ। दुनू लड़ाई किया नहि कहियौ लड़ाई नहि कर नहि करतै। ओए, लड़ाई नहि करू नहि हो छोड़ दे ना टीवी फीसी नहीं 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 हे रुक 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 हेलो हे फोन नहीं करो फोन आर का भौजी जा दोस्त यौ बैठो ना बैठो ना हे हम छियै ने सब बैठल। निराकरण हेतै बैठो दोस्त। जा और 10 आदमी के लए सब कऽ निराकरण हेतै बैठो और 10 आदमी के लए कऽ औतऽ ककरा लए के बुझा पड़ै छै। आब तऽ हम रंगदारी हे सरपंच जी, मारते बैठू, आधा माथा फाड़ि देते 18 उठा का लगे निराकरण हेतै बैठो बैठू बैठू एकरा जे भाइ ओते तोरा तलाश नहि तऽ बैठो नहि, नहि। सब निराकरण हेतै हम सब कथी नहि आयल छियै से कह हम सब मुँह देखै नहि आयल छियै तोरा एकरा सबके की विचार छै से पुछियौ अपने में अपने नहीं लड़ाई झगड़ा के रे चाचा हां अहूँ कनि आवेश में नहीं आबियो छोट भैयारी छियै अहाँ बड़का भैयारी छियै बाप दाखिल अपने में छियै अपने जे लड़ाई अहाँ करबै नहि तऽ आवेश केना में भाइ लाठी ले जइयो ए, एखन नहि किछो ले जाइ बैठू बैठू कुछ नहीं होते अखनी तुम शांत रह शांत शांत रह, हम सब लाठी नहि आयल छै देखा सब समाज तब अहाँ सब दुनू गोरा पहिले पहिले फैसला के लिअ तब सरपंच सबके मुखिया के बजा सुना सुना तऽ हमरा सब एकै के बार हाँ हम सब जाइ छी एकै के बार मारबो ने आधा माथा फाड़ि देबो ई सब रख अखनी रख देखियौ की लातो लोग हंसतो अपने लोग दुनू भैयारी में हंसतो। कहीं लड़ाई झगड़ा करै हंसतै लोग हंसतो कहते हंसतै कि देखक ई दुनू जतै भाई रखतै ततै हे रखतै चुपेचाप नहि, भिने नहि। हेबन ई बिने जतै हवा। रखतै ततै रखबै बुझला अच्छा, कहलकै अच्छा, राख बैसू, पैत रखा पे हम सब तऽ कहलकै कहबे राख करबो पैत रखा पे आ नहीं मानबा तऽ अपने मुखिया दुनू जी। गोरा गाँठ हाँ मारि के सही जबो। बात छै सुनू जब अहाँ सब प्रेम से फैसला कए लेतियै तऽ हमरा सबके कथी लए बोलेलियै पुछियौ हम की सब करतै हमरा सबके बात मानबै तब ने हम हम सब सब रुकब फैसला करै लए आयल छी, हमरा सबके तू बात मानो आ दुनू में जे अपने कटा मारी करबह तऽ अपने गाड़ि चढ़ि के दुनू जबह नहीं कर सकबह ताहि दुआरे हम सब सरपंच सब आयल छै मुखिया जी छथिन सब अपन बात कर बड़का ऊँच में बैठता हम नीचा में ले ले तू सब कहै चाचा कोई हेबे एक बिहारी गाय में लाठी लाके खड़ा छौ बैठे छियै एहि पर। एगो हेबे कबाड़ी पाला लाके ओतऽ बैठल छौ एना में फैसला हेतौ तोरा दुनू के आराम से बैठो हम सब सब गोरा मुखिया जी है सरपंच जी है सब छै आरामे प्रेम से से तोरा सबके हम फैसला करि देबो हमे तऽ एना फैसला हेतै बैठो तोरा दुनू में अपने नहीं पटे वाला छौ हम सब की फैसला करबै अरे जे करबाक छै कहियो क्या ले बुझलौ हौ, आ सबसे की पहिले करबै तू से लाठी लाबह, कहबै लाठी ने यौ। लाबह तू हमरा तू दुनू गोरा अपने अहाँ अपने सब मारि की पीट करल चाहै लाठी छियै लाबह। से कहू हमर छोट भाय छियै एकरा जे विचार छै ने किराना के सरपंच दोकान साहब अखन बंद भए गेलै आ एगो ई फर्नीचर के दोकान छै ई दुनू के बाँटि दियौ जते खेत खरियान छै सबटा बाँटि दियौ खेत खरियान कते यऽ 8 बीघा बाबूए के बुझल छै बाबू कै बीघा छै 7-8 बीघा छै 7-8 बीघा छै 7 बीघा कि 8 बीघा से बाबूए ने कहते 8 बीघा करीब है। 8 बीघा यऽ तऽ के छै एहिमे पाँच बुढ़बो बीघा- यऽ ने नहि, 5 बीघा हम लए लेबै 3 बीघा भैया लए लेबै। से आ केना बुढ़बा हैत? कतऽ जेतै से घर नहि पकड़ै हेतौ, ला देखऽ। हाँ तऽ 5 बीघा जे छै से हम लए लेबै 3 बीघा दए देबै भैया के आ बुढ़ा तऽ बुढ़ा के हम 1 बीघा देबै 4 आ बीघा हम मालो लए लेबै। जाल छ हाँ माल जाल छै ने कथी तो सब तोरा छ घर में की की छै सब अखनी कहबह ने सब सबके ओकर सामने जमा करऽ, पंच के की की सामने छौ? में कहबह हमरा इयो इयो सबके बाँटो जे जे घर में छै ओएह घरे बाँटि दियौ दोकान भेलै दू गो हाँ एगो भेलै फर्नीचर के हाँ आ एगो किराना दोकान हाँ किराना दोकान तू ले ले नहीं नहीं तऽ हम फर्नीचर के दुकान लेबै, एकरा हाँ, लूरि तऽ छै तें किराना- फर्नीचर के लेबै लए फर्नीचर के दुकान दए देबै, एकरा छै लूरि काटी ठोके नहि के। नहि नहि, एकरा हमरा बेटा फर्नीचर के तू ले ला, किराना के दऽ दऽ हमरा हाँ, भैया के। किराना। हम लए लेबै। दूगो पाउस छै आ एगो भैंस छै, तऽ दुनू पाउस हम लेबै, भैंस एकरा देबै। छौ ने मंजूर तोरा? मंजूर छा तोरा सबके? 4 बीघा हम ले, 3 बीघा एकरा, 1 बीघा, 1 बीघा बाबू के। बाबू मे कहूँ बंटवारा होइ छै हौ? तेना एकरा बाबुए के बाँटि लेबै तब 4-4 बीघा दुनू भाय लै छियै। अरे बाबू के बाँटि ले। हाँ, बाबू के बाँटबै। बाँटि। हाँ भाई, बाबू के तू दुनू गोरा केना बाँटबै? बाँट बाबू के बाँट। बाबुए के बाँट आइ। बाबू बाँटि ले। ला, बाबू के, बाबू के बाबू बाँट। बहुत मजा बाबू के खेला। बाँट, बाँट बाबू के। हौ, तऽ बाबू ई के बात कथी छै, ले लावला माइयो छौ। करू? बाबुए टा छै। माय गुजरि गेला? हाँ। बाँटि ले। हो तऽ ई तब तऽ कथी ले गड़बड़ अनलह समस्या एखन? छौ। बाबू के बाँटबा चीर के तोरा आधा हम लेबै, आधा भैया लेता। अरे बाँटि ले। हाँ, बोल ना। बाँटि ले बाबू के। बाँटि ले। बाबू एक बाँटि ले, बाबू आ बाँटि लेबा। हौ, जे कर तू दुनू भाई, हमरा एहि सब तऽ- फाड़बा बाँटि लेबा, आधा हमरा आधा तऽ- हम लेबै। अरे एहि हमरा सब फाड़ तो दुनू पैसा। भाई। एहि दाहिना साइड हम लेबा, बायां साइड तू लिह। ई बड़का भी छथि। हम गैर धुआ साइड। अशुद्धम बक्तम, अशुद्ध वाला भाग हम लिया, शुद्ध वाला ई लेता। हाँ, अशुद्धम। बेसी काबिल। ओ, एकरा दुनू के लड़ाई नहि छूटतै, कनी सरपंच साहब अपने से कहियौ। सरकार, अहाँ सब अपन झंझट करू, हम सब ए मुखिया जी, हाँ। चलू चलू चलू। अयो अयो। अहाँ सबके नहीं, फैसला बाजू नहि हाँ। नहि तऽ तू सब अयो, हमरा सबके मुखिया बात जी। नहि मानबह अयो, तऽ की मुखिया करबै? जी ना, छियै। मुखिया जी, तऽ हम सब कथी सब केलियै? चीज जेना ही हमरा गनू झान हाथ देलकै ने, हम लऽ लेलियै। हमरा यदि बाबुओ के दए देतै ने हाँ। हमरे मे, तऽ हमरा ई भए छियै छोटका जमीन नहियो देतै ने, तैयो बात मानि लेबै। तऽ भेलै बाबू ने। हमरे मे रह की तू बाबू के हमरे मे रह। बाबू के एहि दुआरे रखै छै, अपना तऽ काम करतै ने, बाबू से काम करबै। अरे सर, हमरा मे रह। सब बाबू के बैठा देतै दुकान पर, हमर बाबू बात दुकान पूरा चलेतै, सुना। वीडियो देखतै। एगो बात कर, एगो रात के तू रख ला आ दिन के ई रख लेतै। हाँ, हाँ, ठीक। हाँ, दिन के रखबै हम। आ देखियौ, हम सब फैसला कर देलहुँ। हाँ, काल्हि पार्टी हेतै, काल्हि पार्टी एकर साटी बाद हेतै। जे कोई जे आब किछो करबै तऽ दुनू के के 80-47 मजा। नमस्कार, प्रणाम सब गोटा के। ललित संगम कमेटी में अहाँ सबके स्वागत अछि। आ देखै की छियै अहाँ सब, एहि बात जे भेलै हन अखन जे बीतलै हन ई वीडियो, ई काल्पनिक घटना नहि छै। एहि बातके कोइ अहाँ सब दिल पर नहि लेबै, सिर्फ मनोरंजन तक राखब, बुझलियै? ओहिना हमसब अहाँ सबके मनोरंजनके लेल से किछु छोट वीडियो बनबैके कोशिश केलियै हन, ताहि दुआरे अहाँ सब एहिपर विशेष दिल पर नहि लेबै एहि बातके, ठीक छै? आओर इन्जॉय करू, इंटरटेनमेंट करू, बस एतबे तक ई वीडियो सीमित छै। एहिसँ आगू जे छै से अहाँ सब जेना हम लड़लियै तेनाहिते अहाँ सब नहि लड़बै अपना भैयारीके। की अहीँके कहै छी जे अहाँ देखै छियै दाँत फाड़ै छियै? हाँ, तऽ ध्यान देबै, जाहि तरहसँ हम अपना भायसँ लड़लियै हन तेना अहाँ सब नहि लड़बै। ई भऽ गेलै मतलब एगो अथीवला बात, जेना हुरमुठा होइ छै ने, हुंडा अधकपरियावला, तऽ हमरे जकाँ अधकपरिया अहूँ सब नहि बनि जायब। ई सब सिर्फ और सिर्फ इंटरटेनमेंट के लेल वीडियो बनायल गेलै हन। और एहिसँ आगू की कहब, अहाँ सब एनाहिते अपन प्यार दुलार बनेने रखियौ आ देखियौ पूरा ललित संगम कॉमेडी के जतऽ टीम छियै सब तैयार आदमी। राति कखन 11 बाजि रहल छै, हमसब वीडियो शूट कए रहल छियै और राति दिन हम अहाँ सबके मनोरंजन के लेल मेहनत कए रहल छियै। ताहि दुआरे अहाँ सब दिलसँ लाइक, सब्सक्राइब और कमेंट करैत रहियौ। धन्यवाद।